हमरा ई बात नहि बुझल छल। बियाह तऽ हमर नहि होइ छलै। कीर्तन ठीके करैत रहिए, हमरा पर घटक आयल रहे। घटक के घुमबऽ लए किनको ओहिठाम आयल रहे हमरा निमित्ते घटक। ओ गार्जियन घुमबऽ लए, चाह पान करबऽ लए चौक चौराहा पर जाइत रहथिन आ हम कीर्तन ठेकने रहिए। ओ कहै छै, सुनियो सुनियो, वएह लड़का गबै छै। भऽ गेल कनिए दिन लोक झुका ले, बेचारा लोटा लऽ कऽ जे पोखरि दिस गेलै से गेले रहि गेलै। खैर जे से बाद बाकी खिस्सा अहाँके बुझल अछि। कते गोटेके हमर बियाहक खिस्सा बुझल अछि? हाथ उठाउ तऽ। नहि, जय हो, एखन तऽ रेनुअल करैके जरूरी छै आब। हँ, तकरा बाद एकटा घटक हुनका सोझामे हम गेलियनि। ओहि बेचाराके हमरा देख के एखन तऽ हम सुखा कऽ सोंठि भऽ गेल छी। जाहि समयमे हमरा पर घटक अबै, पूरा तैयारीमे रहियै। किछु घटक तऽ अबै आ न्यूटन गतिके तेसर नियम जकाँ जहिना अबै तहिना पढ़ै, आ किछु जे हिम्मत कऽ के देख लेलक तऽ जना तना जान छोड़ा के भोरमे लोटा लऽ के जे जाय पोखरि दिस, से लोटा लेने अपना गाम पर ठाढ़ होय। ओकरा से जे पूछे ओकर घरवाली जे की भेल, केहन छलै लड़का? धौ, लड़का बड़ भरिगर छै। तऽ हम पूछै छी जे लड़का हम बड्ड भरिगर रहियै तऽ हमरो बियाह कतहु मनुखे ओहिठाम होइतै कि माल जालक खटालमे होइतै? जना तना अपन बियाह ठीक भेल। ई चारिम बेर बियाह ठीक भेल रहै। एहिसँ पहिने एक बेर आठमामे रहियै तहन बियाह ठीक भेल। मुंगेर जिला बर गेलै, बरियाती गेलै। ओहिठाम मुंगेरिया जनानी सब भरि भरि हमरा से भरि भरि बीत नमहर आ ठोर एतेक उनटल जे एक एकटा लिपस्टिक एक एकटा ठोरमे औंसल, आ मुंगेरिया भाषामे गीत गबैत रहे, चल हो चल हो आहे सखिया दुलाहा चुमाबे ले, चल हो चल हो आहे। लग में एलै तऽ हम कहलियै, हे दुल्हाके तऽ चुमाबे ले, कनियाके कतऽ नुकाबे ले? ताबतमे ओही जनानी बीचमे से एकटा भरि ठेहुनके कनिया थुगुर थुगुर करैत एलै। हम कहलियै, हौ बाप, एहि बिजली पोलमे इएह इंसुलेटर बन्हेतै? हम अपन माला जना तना पहिरा देलियै। ओहो बेचारी माला पहिरबैत रहै, नहि पौलकै। जंत छोट रहै, ओकरा पैर तरमे कुर्सी दऽ देलकै। कुर्सी पर चढ़ि कऽ माला पहिरबैत रहै, दूटा धिया पुता अगत्ती कुर्सी के ठेल देलकै। माला हमरा गर्दन में न पड़ि कऽ बगल में नौआ ठाढ़ रहै तकरा गर्दन में पड़ि गेलै। तकरा बाद बी ए में बियाह ठीक भेलै। बी ए पास केलियै। तहन एहि बेर जे बियाह करऽ गेलियै तऽ हमर होय वाली साउस जे परीक्षण करऽ लए अबैत रहथिन, जे हमरा पर नजर पड़लै कि बुढ़ियाके दाँती लागि गेलै। मुँह पर पानि छिटलकै, ये काकी, ये नानी, ये बाबी, ये मौसी, ये की भेल? बुढ़ियाके होश एलै तऽ कहै छै, गय गय, हमरा बेटी कपारमे सटैले इएह धरफड़ायल छलौ गय। तऽ कहलकै जनानी से, हे केहन बढ़िआँ तऽ धतिंगे सनक जमायल है, तेहन गप किया कहै छियै? तऽ कहै छै, गय नहि गय गय, एहि मनसासँ तऽ आइसँ 15 बरख पहिने हमरे बियाह ठीक होइत रहौ। ई चारिम बेर रहे। एहि बेर चारिम बेर जाइत रहिए। जना तना बियाह अपन ठीक केलिए, बरियाती के जायके व्यवस्था कऽ देलिए, हमरा अपने जायके जोगाड़ नहि भेलै। गाममे एगो ठेला वाला कहलक, मालिक अहाँ कोनो चिंता नहि करब, नहि कोनो सवारी भेटत हमरे ठेला पर चलब। हम कहलियै, आरो बरियाती जेतै टैक्सी मैक्सीसँ, हम जेबै ठेला पर? ओ कहै छै, मालिक की हेतै, एक बेरमे नहि अटबै तऽ दू बेरमे पहुँचा देब। हम कहलियै, आरो तोरा हम चिन्नी पट्टा बुझाइ छियौ कि अल्लू बोरा तऽ तू छेँट बना कऽ पहुँचोमे? जना तना एकटा टेम्पू केलियै। ओ टेम्पू पर जे पैर देलियै कि ओकर बॉल फ्यूज कऽ गेलै। माघ मास हमर बियाह, टॉर्च बारि के जाइत रहियै, पछबा हन हन बहैत रहै, हाथमे कन कन लगै छल। मोने मन शंका होइत छल, हे भगवान, जे दहिना हाथमे आंग समांग भऽ जायत तहन तऽ सिनूरदान बमे हाथे घसऽ पड़त। मुदा अपने लोकनिक आशीर्वाद से नहि किछु भेल। निके नाव तऽ पहुँचलहुँ। ओहिठाम हमर परिछन होय, लाउड स्पीकर एकटा सेहनता रहै जे गाजा बाजा लऽ जैतहुँ। हैया छौड़ा छै, एकर लाभी टूटलै तहिएसँ साउंड ऑपरेटिंग करै छै। आ ओकर मुँह मिला लियौ जे हमर बेटासँ कनिको एको रत्ती इम्हर उम्हर मिले तऽ हमरा फेर कहब। एक बेर जोरदार थपड़ी हमरा बेटाके लेल बजा देल जाउ। हमर परिछन होय, आ ई बैंक से लोन पर उठौने रहे लाउड स्पीकर, 5 गो कैसेट, आ ई देशभक्ति कैसेट बजबै। कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। हम पूछे छी जे हम बियाह करऽ आयल रहियै कि कारगिल में लड़ाई करऽ आयल रहियै? आँखि गुड़ल लिए हमरे टेम्पू पर बांधने रहे आ कि पट तऽ बदलि देलकै। उम्हर जनानी सब कहबै आहे कौने नगरिया से एलै दुल्हा बाप परीक्षण करू ना, ई ओही कैसेट के अगिला गीत बजबै। ऐ मेरे वतन के लोगों जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कहू जे आंगन में कन्यादान होते कि हमर बैल प्रदान होते। बर्दाश्त केलहुँ किया तऽ 1.5 सए घटक देख कऽ पड़ायल छल। आंगन गेलिए, आंगन में एकटा विध होइ छै, कन्या के नुआ कूट बरक धोती कूट के जोड़ल जाइ छै। जिनकर बियाह नहि भेलै से सीख लिअ, किनकर किनकर बियाह नहि भेलै एक बार हाथ उठाउ तऽ। बड्ड सतर्क छै रहिका वाला, नहि तऽ छोटका छौड़ा उठेते तऽ कहते रे ओहि कात बापो हाथ उठौने छै, ओहि कात तहूँ हाथ उठौने छी। खैर एकटा विध होइ छै गठजोड़ के, गठबंधन गठजोड़बा के, ओ विध हमरो होइत रहे। लाउड स्पीकर वाला रक्षाबंधन के कैसेट बजबैत रहे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। तत तक तऽ ठीक रहे। सिनूरदान भेलै, हम धरफड़ायल जे कनिया मांग में चटपटायल सिनूर दिया, पटपटायल साकिट पिकिट ली। आ ई जे छै अभागल ओ फिल्म गंगा जमुना के कैसेट बजबैत, दो हंसों का जोड़ा बिछुड़ गयो रे गजब भयो रामा जुलुम भयो रे। ओहि दिन भेल हे भगवान से हरा शंख जकाँ बजौलक जे दुनू प्राणी में से एके प्राणी बाँचब, मुदा अहाँ लोकनिक आशीर्वादसँ, धियापुताके माय बापक आशीर्वादसँ आइयो बेचारी अपने हाथे चाह पिया के विदा केलकै। ठीके छलै।